हँ तऽ कोना कोना आयल छलियै मुखिया जी कहलियै नहि कुछो नीक बजा हम तऽ सौंसे टोल खबर केने रहियै अहाँके खबर नहि भेल ना हमरा कोइ नहि कहलक हम तऽ आबै छलियै एहिठिना देखलियै बेचन भाइके बैठल तऽ संग कए कहलियै बड़ भीड़। सबसँ मूल बात ई छै अहाँ सबके हम कोनो चीज जीते के पठेलियै कथी लए विकास करै खातिर हँ तऽ विकास अहाँ सब लेबे ने करबै अहाँ देबे ने करबै तऽ हम लेबै कतऽसँ बोलू सर तऽ विकास दै लए आबि गेल छी ने घर पर आबि कऽ के एहन नेता हैत जे घर पर आबि कऽ अहाँके जे छै से नहि नहि तब तऽ बहुत बढ़िआँ काम चाय- देत चाय देखी बना ढेक रही उम्म, बड्ड चाय 7-8 गो भए गेल छै भए गेलै बात की छै तऽ घरके वाला कार्यक्रम आयल छै हेतै घरके जकरा ई फूसि घर गरीब सबके तऽ सएह सब ने होना चाही तऽ ओकरा की मकान तकान दै छियै जी दू दू कोठलीके दू कोठली जी दू दू कोठलीके लिखलियै ई सबके नाम ठेकान नहि ई सब लै लए नहि चाहै छै तऽ आब ले ले केना लेबै मुखिया जी कहि रहल छै हँ। जब 5000 रुपया लगत हम ऊपर मे देबै किनका देबै फाँट वाला के दिअ पड़तै कर्मचारी के दिअ पड़तै देखियौ बात ओते नहि छै करैके अहाँ जे कहै छियै आइ गरीब आदमीके 5-5 हजार टका लऽ तब अहाँके घर भेटत तऽ दुआरि भेटत तैयो कतेक कए कऽ तऽ अहाँ सबके हमरा आरके जितेलहुँ आ कमसँ कम 4-5 हजारके मोहलत अहाँ अपना दिसरसँ नहि कए देबै तऽ गरीब जनताके की आहा तऽ एक दुइ गोड़ा रहितियै तब ने आब कहू तऽ एतेक गरीब छै जे एतेक जे दिअ लगबै तऽ हमरो डीह बेच कऽ ओहिमे दए कऽ फरिएतै ओ से तऽ हम देखलियै लोग पोखरि पर पोखरि खुना लेलकै एक बेर जीत लै छै तऽ अहाँ तब? नहि केलियै है तब ई सब मतलब नहि लै वाला कहै छै नहि दस्तूरो टा नहि देबै पाँचे पाँचे हजारके टका लगै छै कहू तऽ 2 लाख 3-3 लाखके दू घर कोठली बनै छै घर कनिये भेलै कनिए भेलै आ 5000के नहि दै लए चाहै छै तऽ हम काल्हि नहि कहबै जे हम तब जाइ छी तब 5000 रुपया बुझै छी ने हमर आरके लेल मे बहुत बड़का बात। हँ हँ ठीके है गरीब आदमी कतऽ से लाबै कतऽ से छोड़ि लाबि दियौ कऽ देबै जे 5,000 देतै दोसर यात ने कोनो बिना पैसा वाला हँ तऽ ताहिमे हम सहयोग आ चलू एकटा हे देखा दै छी बड़ा गरीब छै बुढ़िया छै कोइ कतै नहि छै ओकरा दिया दियौ कोनो भाँस तऽ फेर ओहुठना दै वाला कुछ छै छै ने उ। हँ तब तऽ कोनो चलू बाते ने नहि हम छै घर ने देखा दै छी जकरा है वाला छै ने ओ अभी सब लेबे ने करै छै तऽ की कहू आब से केना बात भए पाँच गेलै हजार हमरा सबके हेतै मुखिया जी आ न लेबै तऽ नहि हेतै तऽ लोक की करत मुखिया जी चलू तऽ हमरा 5000 रुपया न हेतै आ न चलू नेताजी देखियौ ने अहाँ धत तोरी के, अहाँ कहबै ठक फुसिया ई हमरा आरके नहि नहि काम नहि बाप करै रे, छियै ओ बात नहि हँ कोन घर छी हैया यौ ने घर इएह छियै देखब खसब यौ गाम घरमे एहिना होइ छै घर इएह छियै बुझलियै ए हँ ई घरमे बुढ़िया रहै छै बात बुझि गेलियै आ हे ने देखियौ हटऽ ने बहू तू कथी लागू पाछू करै छह वादा ने तो वादा ने एहि घरमे खाना ताना बनबै छै ए महा महान गरीब गरीब कोइ ने सियाना बेटा अच्छा कोइ तऽ ओ अहाँ जे कहै छियै बुढ़िया बुढ़िया नहि। हँ तऽ ई बुढ़िया कतऽसँ दिअ सकतै ई माल पानी आब देखियौ ओहिठिना सब छै सुतरी कट्टा सब लेकिन लगैए ई सब हमरा भोटो नहि देने यऽ बुझा पड़ैए। कोइ नहि देना यऽ यौ तेहने हम जे लगैए। केने छियै गाम के टोल के राजनीति हम जानै से तऽ एहिठिना अहीं ने लीडिंग करैत आ रहियै आइ काल्हि होइ छै दबालो के कान हँ, से तऽ बात होइ छै। बुझलियै हँ, ई कहियौ ने। घर बुढ़िया के नहि छियै तब ई घर हमर छियै ए तेना ने कहना चाही हँ। फुटिया के ने कहना चाही तऽ 5000 हम दै छी ने अहाँके लेकिन ओहिठाम बजबै नहि हँ ओ सब बात रहलै बजै वाला नहि तऽ कहते ई नहि, नहि, कृष्णा हँ। ई अपने पेट नहि नहि खातिर हौंसते छै ओ सब पानि दियौ ने बात ताली। ओ सब बात नहि छै चलू ने घर पर चाहियो तैयो तऽ ओना देखू हम बेसी काल नहि के देखते लेलियै हाथ के हरियर कर हमर दियौ नाम नहि कहबै जे हे कथी लए कहबै हाथ हरियर भए गेल 1 2 3 4 5 आगू बा ई तऽ विश्वनाथ काका के देखै छियै नेताजी हे तभी तोरे तर विष्णु कुट्टा गौ बाप गौ 2 3 4 5 हँ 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 अहाँके यौ अहाँके अहाँके फेल नहि हैत टेंशन किया चलू ने भरि दै छी हम और देब अहाँके हमरा पासमे और छै अहाँके 5-5 हजार दिअ पड़ै हेतै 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 आब कखनी लेलियै हेतै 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 लेकिन आब जाइ छियै ओहिठिना तऽ कनि हमर बात नहि लिअ नहि हँ खूब खूब झाँपि लिअ तऽ नेताजी नहि भेलै तऽ हम निकलै छी तऽ हँ हेतै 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 लिअ। लिअ लिअ हेतै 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 अरे तोरी के देखी पहिले कते हाथ गोर चमकाबै छै नीके कहै छै। गोटो बेर नेता आबै छै नीको काम लए कऽ, गोटो दाबि आबै छै खरापो। एक बेर तऽ ठकि कऽ हमरासँ 9000 टाका गेलै, हमर बोर्डिंग तऽ नहिए भेलै। आ एबरी ई छौड़ा कहै छै जे हाथ गोड़ एना एना चमकै छलै, भाग कोनो बाते हइ, नीके हइ। कहलियै रो बोले ने यार कनिया करे, ओहो कोनो कोनो गप पुछतै जा कऽ। कहै छै हरो जो अपनो सब बुझियह सुनियह, हम मौगी मेहर हमरा जाय ने पड़ै, हमरा ने पूछऽ पड़ै। ई छौड़ा जेबे ने करै छै कोनो चीजमे, नहि चिष्टे ने दै छै। तब अपने सब तऽ नहिए अथी करलियै ना, ई सब नहि। चलि देलियै। आब हम सब एल छी अहाँ सबके दै लए, अहाँ सब लेबे ने करबै तऽ आब हमर कोन दोख? पछाड़ी दोख नहि देबै जे नेताजी एलै नहि केलकै। नेताजी नेताजीके हमरो सबके तऽ दुआर मिलियै, बहुत धन्यवादके बात छै, लेकिन जे हमरो कर्तव्य रहै कहलहुँ जे दए दिअ, एकटा गरीब आदमी हमरो सबके घर दुआर भए जायत। हँ हँ, ई देश विदेश नहि छै, पैसा कौड़ी नहि छै, हमरो कतऽसँ 5000 तऽ देखना बेगैर नहि। सुनियौ, बेगैर आहारा के चारा मरि जाइ छै आ मनुष्य तऽ मनुष्य। यौ मुखिया जी, अपन चीज हाथ धेने छियै। बुझलियै ने? हँ। ताहि दुआरे तऽ लिअ, तऽ हमर तऽ कहबे करब। हँ। हँ। खैर जाउ। नमस्कार। हँ, नमस्कार। लिअ, नमस्कार। तऽ हम तऽ अहाँसँ जाइ छियै तऽ आब की कहब, देखली से बात नहि छै। मतलब अपना अपनो आरके मतलब की कहै छै, पैसा मांगै छै आ पैसा छेबे नहि केलै। कतऽसँ हेतै, देतै? आखिर कानूनमे तऽ नहि छलै ने, आखिर मुखिया तऽ छलै गरीबके तऽ आ घर की देखलकै। साँचे ने कहै छौ दए देती अपनो आरके कर्जो तर्जो उठा ओहि कऽ टोल पर पैसा दै छै, ओहि अपन दलित के नहि छै, ओहि घर दलित मे घर बनेतै, 5000 के टका देतै ओ सब, 10,000। तऽ धनिक आदमी ने देतै, गरीब आदमी नहि ने दिअ सकतै। हँ तऽ लिअ, धनिके के दो। हँ, गरीबके नहि देलकै तऽ नहि देलकै, की करबै? आ मुखिया जीके अथीन कहलियै, हँ, लेकिन बात नहि बुझलकै। उएह कहै बिना छै पैसा के हेबे ने कहै छै, एतऽ लगतै ओतऽ लगतै एतऽ लगतै, मतलब ऊपर तक के बात बजलै। अखनी हमरा तऽ खाय लए मरि रहल छै, तरकारी नहि भेट रहल छै, 5टा टका देखली मुखिया जी के, मुखिया जी हाथ बाप रे बाप, ई साता बड़का एकदम। सोझे एकदम से मर मर क की भेलो? एगो तोरो रोक, नेताजी कोना गेलो? नेताजी तऽ एलो घर। अरे तऽ बैठल छलो ने सब। हँ हँ हँ, सब गोटा देखै छियै जमे छियै। की भेलै से? अखनिये चलि गेलै ओ कहल। एगो तोरो के लिखेली गा? हमरो के नहि लिखेलियै घर। नहि। नहि गेलै, 5000 रुपया मांगलकै, बुझली? से एहिठाम कहलकै 5000 रुपया दिअ पड़तै, तकर बादे लिखऽ फॉर्म भरब हमरो के। तोरो से? हँ, हमरो कहलियै सरकार हमरो कतऽसँ आनऽ सकबै पैसा? हँ, ओ तऽ हमरो के नहि देब, हमरो के दिअ एकटा हे? गरीब आदमीके घर। तोरो के नहीं लिखल को? नहि। हाँ, हमर बिसना के काका का सब चीज दुनू हाथ छाप लगेलकै, ओ कथी कहै छै फॉर्म। हँ। से सब भरलकै, ओ घर तर सब चीज देखेलकै ओकरा। मतलब एहिठिना से बिसना एकर मतलब ओकरा पैसा देलकै। सब चीज पैसा अपना हाथ से गनलकै 5000। एना सुन ने कहै छौ, मतलब एहिठिना नेताजी रहे तऽ एहिठिना से ओ उठा के भरि से लए गेलै, कहलकै चलू ओतऽ, तऽ एकर मतलब ये ठीके कहली। हाँ, घर टूटला आर देखबैत रहे, धागा पैसा अपना हाथ से गन के ई दैत काम रहे। बिसना केलकै। हँ, हम देखलियै गो बाप। एकेटा समाज मे दुई रीत केलकै ने। कतऽ? एक समाज मे दुई रीत केलकै, केहन सुंदर से बाग अच्छा। चलि गेलै पैसा हेतै, दए हेतै, के। हेतै। हँ, अच्छा। ई गाम के लीला सब। यहाँ मन मे बाँटना छै, यहाँ मन मे सुन ने कहै छौ तोरा। अते मेहनत के लिए हमरा जितेलिए मुखिया जी छै, तोरो का, के कहलियै लेकिन हम मुखिया का। के ई काम नहीं ने करना तोरो चाहिए। कहले हम सुनते बात। हाँ। हाँ, फेर अच्छा, ना सोचि लेबै। सुन आबै बाहर। छौ। ए छोड़ि दे ने, एना सुन कहै छौ, सोचि लेब अपनो रोग। लिए। आप सोचि लेबै। एकटा बात बुझले, एहन किस्मके बात व्यवस्था करनाइ एकेटा टोलमे दुई रङ्गके चीज की कहै छै करनाइ, ई बड़ी नीक वाला बात भेलै। नहीं तऽ एकदम नहीं भेलै ना। हाँ, लगे में आखिर बैठल छल, लगे में से उठा के लाके चलि गेलै। देखियौ लेकिन- राजनीति वाला बात। बिसना केना के ओ की ओकरा बड्ड पैसा भए गेलै? बाप रे हैं? बाप, जुलूम के बात छै। जे 5000 टका दए देलकै मुखिया के, हैं? छड़ दबू लिखा लेलकै, फॉर्म भरा लेलकै। हम तोरा कहै हैं? छलियै ई बात कोनो ठिना ने कोनो ना गलती हेतै एहन। एहि समाज में एते जे बैठल छियै हमरा के सबके तऽ सुनाइए देलियै, आब के रहलै बाबू या भौजी, ओकरो जाइ छियै कहबै हम। या ने तऽ देखै छौ चमकनि की फड़ि बुझाइ जाइ छै भौजी? हँ। बाबू कल पे बुझाइ। हत्तरी के बाबू कतऽ गेलै यौ? कथी भेल? आ उ पौर साल नहि एकटा फड़ि गेल छल उ बोर्डिंग वाला नेता। हाँ। फड़ि के तऽ 9000 टका लागल छल। हाँ। से नेता फड़ि गेल छै। फेर आयल छै? हाँ, बाबू कहाँ जे कहू ने हमरा सबसँ ना। कथी करै लेल छै आबू फेरो? आगो बागो बा फड़ि ठकतै पैसा केना की? बाबू कोनो कॉले पर छलैया, कोना गेलखिन? धैक अपन काका ओकरा पछा पोछ करे छै, धैक एकदम से पैसा टका देखू गनै छै, ई रे ऊ रे। की भेल हो रे? उ नेता फड़ि गेल छै। कोन नेता वएह बोर्डिंग वाला गो जे 9000 टका गन के देने रही। कहै छी नेता एलै है। नेता तऽ नेता कथी दै लए एलै है? घर दुआर बनबै खातिर एल छै वृद्धा। अरे तो सब चीज में ठकबे करते रे। आ अपन बिसना काका ओकरा संग में छै। उ की केलकै? देह के घर दुआर टूटला देखबै जे पैसा गनै छै गो नेता गो गो उ छोड़ा भी गौ बा गौ बा उ लिखा लेलकै। हम हे। तऽ सबके कहने गेलियै। ये ना सुन जथिन ना जाके देखथिन ना हम कथी करै सबके छै। कहलियै भौजी, सबके कहलियै, एठी बैठल छलै लोक सब। कोन दिन है रे? है जाहि ने अखनी बुझबी से तू कतऽ छै? टोल पर गौ बा गौ कतऽ छै? ए आब ओकर बात की सुनते हुए नेता के हम तऽ कहै छियै जे उ पैसा ठकि के गेलै ना उ पैसा ओकरा से छीन के लै छै चलथिन ना। अहिना पकड़ा देतौ तब। हाँ भौजी, हाँ एहि बेर तऽ बात बुझलियै। कहाँ ने उ नेता एलै जे 10,000 टका ठकि के लागल रहौ 9,000 बोर्डिंग। कहलियै माइयो काकू। इएह थोड़ा देखलकै कहै छै बिसना काका छै सब एहिमे। छोरा कहलकै तऽ हम ओते मजर नहि देलियै एकरा गप के। हे चलथिन ना जाइ छी देखै तू छियै। बाबू के पकड़ा जेतै गो। चलथिन देख। या ने तू हम पकड़ लेबै। हम देखै छौ या ने तू पकड़ा जेतै तऽ पीस देबै यार। पीसिए देबै तोड़ देबै मुड़ी पकड़ि कऽ। कतऽ छै? सब बापू तऽ मिल पकड़ा एकटा पाँच या ने सब माय पुतोह रह। ओए बेनी चलियो ना हम नहीं चलियो। चल ने लड़ल चल रखो भए गेलै। रे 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 गाड़ी स्टार्ट करना, गाड़ी स्टार्ट करना, चलि एल छै जुलूस चलि आब जे जना लगै छै जे बुझि पड़ै छै खून के। चलो ने। पकड़ा जेतै वृद्धा गो। कहाँ छै कहाँ छै? तऽ फेर कथी ले? ओ वृद्धा 9000 टका नहीं ओसललियो ओकरा। छै कहाँ? जनरेटर नाम नाम। कहाँ रे कहाँ छै कतऽ? चल तू के के भेटतै के गामे पर चल तू। गाड़ी स्टार्ट कर, चलि एलै चलि एलै गाड़ी तोड़ि ताड़ि देतौ मंगनी में बुझै छी ने 5000 तऽ एकेटा से ठकना छी। चलथिन ना। नहीं यो भौजी या ना गो बाबू गो। देबै यार। चल चल रे चल चल रे। हे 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 सारा दुआ बजर खसुआ कोई फुट्टा नेता आँय वोट मांगे चीर देबै पकड़ के या। देखलखिन पैसा देलक ठकि डरे से भागि गेलै। करा जा चीर देबै ने पकड़ के या तू या लाल पथल गो जागो। देखै छै ने माता देखै छी एखनी फाइटिंग। अखन रे तखनी से नहि भेलो कहल तखनी से एलै हमरा कहि दिन नहि हथियार रहियै गे। तऽ हम घर में रहियै कि नहि हम आँय? अहाँ की कहते जे गो हेते के खेतो हेते के सार ये कहन कठौत के खा तू या या गोड़ के तू घरे पछुआ घरे पछुआर में तू तारा दे दे गे। नीके देखै छौ। एक घंटा पहले हमरा की ने कहली की ने कहली? चल फेर एतै फेर फेर एतै। फेर फेर बेलगोबना नहि तऽ बाद में कहै लए जेती। सब देखला के ये ना चाही तब ये पकड़ा ले एकरी नेता तक हमें मारे पकड़ा ले। तू तो पैसे कर जुतिया पावर या या दो या तो या या हे हे ताले ओहि रास्ता में पुगि गेल हेतै। या रे तू या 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 बता भए गेलै बता।